नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आजुक वीडियोके विषय अछि मैथिली साहित्यके लेल साहित्य अकादमी पुरस्कार 2022। 2022 ईस्वीमे मैथिली साहित्यके लेल साहित्य अकादमी द्वारा किनका किनका आ कोन कोन पोथीपर पुरस्कार मिलल छनि ताहिपर चर्चा करब। यू जी सी नेट फरवरीमे जे होइवला परीक्षा अछि ताहिके लेल बहुत महत्वपूर्ण अछि ई पुरस्कार सब। एहि पुरस्कार सबसँ अवश्य प्रश्न पूछल जायत। तऽ हमसब क्रमशः बारी बारीसँ साहित्य अकादमी द्वारा मूलतः 4 रङ्गके पुरस्कार देल जाइत अछि। साहित्य अकादमीके मूल पुरस्कार, साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार, साहित्य अकादमीक युवा पुरस्कार आओर साहित्य अकादमीक बाल साहित्य पुरस्कार। एहि चारू विधामे चारू प्रकारक पुरस्कारमे मैथिली साहित्यके लेल किनका किनका पुरस्कार मिलल हनि आ कोन कोन पोथीके लेल पुरस्कार मिललैए एहि सब पर चर्चा करब। तऽ अपने वीडियोके पूरा बनल रही। यदि आर एस मैथिली चैनल पर प्रथम बेर छी, सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ यू जी सी नेट से सम्बन्धित सब जानकारी मिलैत रहत। एहिपर यू जी सी नेटके लेल बहुत अध्ययन सामग्री सेहो चैनल पर उपलब्ध अछि, अपने देख सकै छी। तऽ सबसँ पहिल बेर देखै छी हमसब मैथिली साहित्यके लेल साहित्य अकादमी द्वारा 2022 में मूल पुरस्कार किनका मिललै हँ। साहित्य अकादमी मैथिलीके लेल मूल पुरस्कार भऽ गेल पेन ड्राइवमे पृथ्वी कविता संग्रह अछि, ताहि पोथीके लेल एकर लेखक भऽ गेला अजीत आजाद जी। हुनका साहित्य अकादमीके मूल पुरस्कार मिललनि हँ। अजीत आजाद जीके पेन ड्राइवमे पृथ्वी रचना छनि हुनकर कविता संग्रह, एहिके लेल साहित्य अकादमीके मूल पुरस्कार 2022 द्वारा पुरस्कृत कयल गेलनि हँ। ई मूलतः कविता संग्रहके पोथी अछि पेन ड्राइवमे पृथ्वी। एकर प्रकाशन नवारम्भ प्रकाशन भेल अछि। एहिमे कुल 185 टा कविता संग्रहित अछि। पेन ड्राइवमे पृथ्वीके लेल साहित्य अकादमी पुरस्कार अजीत आजाद जीके मिललनि हँ। आओर दोसर देखब आब हमसब साहित्य अकादमीके लेल मैथिली साहित्यमे अनुवादके लेल साहित्य अकादमी द्वारा 2022 में किनका पुरस्कार देल गेलनि हँ। एहिमे भऽ जायत पोथी भऽ गेल आजादी। आजादी उपन्यास अछि। एहि उपन्यासके अनुवादक छथि रत्नेश्वर मिश्र। रत्नेश्वर मिश्रके मैथिलीमे अनुवादके लेल साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार 2022 सँ पुरस्कृत कयल गेलनि हँ। आ एकर अनुवाद भऽ गेल आजादी उपन्यास। आजादी उपन्यास मूलतः इंग्लिश भाषामे लिखल गेल छल, एकर मूल भाषा छल इंग्लिश। आ एकर मूल लेखक भऽ गेला जे अंग्रेजी भाषामे एहिके लिखने छलखिन ओ छथि चमन नाहल। तऽ इहो पूछि सकै छथि जे कोन भाषासँ मैथिलीमे अनुवाद कयल गेल अछि आजादी उपन्यासके, जाहिके लेल साहित्य अकादमी द्वारा 2022 में अनुवाद पुरस्कार मिलल हँ। तऽ भऽ जायत आजादी जे अंग्रेजी भाषामे लिखल गेल छल तकर मैथिली अनुवाद केलखिन रत्नेश्वर मिश्र। रत्नेश्वर मिश्रके साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार 2022 सँ सम्मानित कयल गेलनि हँ। आगाँ अछि तेसर युवा पुरस्कार। साहित्य अकादमी द्वारा मैथिली युवा पुरस्कार किनका मिललनि हँ तऽ भऽ जायत नवकृष्ण ऐहिक। नवकृष्ण ऐहिकके खुरचुन भाइ कछमच्छी व्यंग्य कथा संग्रहके लेल साहित्य अकादमी द्वारा 2022 युवा पुरस्कार से पुरस्कृत कयल गेलनि हँ। खुरचन भाइ कछमच्छी रचना भऽ गेल जाहिमे व्यंग्य कथा सब संग्रहित अछि। एकर लेखक भऽ गेला नवकृष्ण ऐहिक। हुनक एकटा आओर दोसर नाम छनि रूपेश त्योथ। कतहु कतहु वेबसाइट पर रूपेश त्योथो मिल जायत, लेकिन साहित्य अकादमी वेबसाइट पर नवकृष्ण ऐहिक आ पुस्तक पर सेहो नवकृष्ण ऐहिक हुनक नाम लिखल गेल अछि। तऽ हमसब 3टा पुरस्कार देख लेलहुँ, मूल पुरस्कार, अनुवाद पुरस्कार आओर युवा पुरस्कार। आब देखब चारिम बाल साहित्य पुरस्कार। मैथिली साहित्यके लेल बाल साहित्य पुरस्कार 2022सँ पुरस्कृत कयल गेलनि हँ। उड़न छू बाल कथा संग्रहके लेल लेखक भऽ गेला एकर वीरेन्द्र झा। वीरेन्द्र झाके उड़न छू बाल कथा संग्रहके लेल साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2022सँ पुरस्कृत कयल गेलनि हँ। ओ उड़न छू मैथिलीके रचना अछि आ ई बाल कथा संग्रह अछि। एकर प्रकाशन सेहो नवारम्भ प्रकाशनसँ भेल अछि। लेखक छथि वीरेन्द्र झा। वीरेन्द्र झाके लगभग 20टा पोथी प्रकाशित भऽ चुकल छनि। अधिक पोथी हुनकर बाले साहित्यसँ सम्बन्धित छनि। तऽ एहिसभ हमसभ देख लेलहुँ चारू पुरस्कार। चारू पुरस्कारसँ साहित्य UGC net द्वारा जे फरवरीमे परीक्षा होबयवला अछि ताहिमे पूछल जा सकैत अछि। ताहिमे याद राखब कोन विधाके कोन पोथी छल, किनका कोन पोथीके कोन पुरस्कार मिललै, मूल पुरस्कार किनका मिललनि हँ, अनुवाद किनका मिललै, युवा पुरस्कार किनका मिललनि, एहि सभसँ सम्बन्धित। तैँ वीडियो यदि नीक लागल हुए तऽ ओहिके लाइक आ शेयर करी आ यदि सब्सक्राइब नहि कयने छी तऽ अपने चैनलके सब्सक्राइब कऽ ली। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।